ये निकलू ना तो हम चल जाब हैं या या गेलिया बैठ। ये कोला ओते धरफड़ायल छियै। ना यही नाम कहले कि जे कते काले रुकते कतने झाड़ा फिरे चलिया भागल भागल एलिया। ये बैठो ना, आउ ना भुजिया, तब बैठो ना। हाँ, बैठे छी। देखियौ यहाँ के भाई लागी ना हम रिश्ता लऽ के आयल छियै। गई दैया, गई दैया, कहू कहू फोटो पहले देखा। हे हमर साथी है नै। हाँ। तेकरा हम कहलियै कोनो लड़की है आस पास में तऽ खोजि दियला, से बड़े सुंदर लड़की है यै। देखी, कोनो देखाउ हमरा ना। के देखा दै छी, बड़ नीक है। देखियौ इहे लड़की। गई दैया। आ बड़ पढ़ल लिखल संस्कारी है। अरे बाप, हम बियाह करबी तू सब के माय की क्या ना पसीना भैया हो। हाँ? हो पसीने पसीने हे लाओ। तोरे बहू रहो तो कहाँ कोई दोसर खोज लेता। बड़ सुंदर है, फाइनल कर भैया हो। छोड़, देखियौ। फाइनल होते। देखियौ लड़की तो देख लेलियै। हाँ। अब यहाँ कहू यहाँ के भाई कथी कथी करे हवे। जमाई गए यम्मे करे। ए। डिग्री ला लेने है आ एस एल सी देलकै या, बुझलाही? अरे वाह, सरकारी। हाँ, सरकारी नौकरी सेहो करे है आ प्राइवेट वाला दूरा के माटी खोखरे है। हमरा में आओ तो हमरा में आओ। ए। देख में एते सुंदर है, बॉडी हट्ठा कट्ठा है। सलमान खान कई बाजी मैस्कल केलकै या जे बालू हमरा सती रोल करला, त हम कहै छियै, नहीं कैला करतै, घर के गहना है तै दुआरे रखने छी। बड़ सुंदर लड़का है मगर। हाँ। हमर सोना देव रहे कते सुंदर है, क्यूट नहीं आई। हां भौजी। आ कहियो कथी दहेज तहेज जे जेना दो सब मतलब नहीं है। लड़की हम देखलिए पवित्र, देख लेलिए ना? हाँ, देख हाँ? लेली की। आब अहाँ जाओ, लड़की पसीन है हमरा, अहाँ जाओ आ दान दहेज के बात की केना करते, कहिया देखा सुनी रखते, यहाँ खबर कर। हाँ, यहाँ ओइ के टेंशन नहीं लू, बुझलिए? हम सब बात फाइनल क के रखलिए। सुन, करही बात। एक मिनट, कहलिए फोटो दऽ दू ना हमरा। हाँ, पठा दे। जाउ ये। हाँ, एकर नंबर। जल्दी ये करब। ओन्ही बाला कोही के एते मोट के सिगरेट पी ले आ तब मुंह में सटिया ले जाइ छी, पकड़ा जेबे। आ, हम बिसरि गेली एना थोड़े केने। मुंह बंद कइने रह। बंद भ गेल। आब हाँ। देखो भैया, ई लड़की हमरा बहुत पसंद है, ई बियाह जेना तेना होबक चाही आ कैंसिल जे भेलो हाँ। तऽ घर में हम बवाल उखाड़ि देबो। है बवाल उखाड़बे, हमरा अपने बड़ चिकन पसीन भ गेल। ओ। आ बियाह जे भ जतो तऽ तोहर भौजी आ तोहर कनिया बड़े सुंदर भ जतो। कनिया, आ कनिया। हाँ। कहलिए कनि खाइ ला लाबऽ ना। भैया एना जे यहाँ खाली खाइ लागी मांगै छियै। हाँ। अंशा के लागी कोनो अथी नहीं यहाँ के फिकर। हमरो टेंशन है, ओकरो लागी तऽ लड़का तकै छी, तू ओहिमे टेंशन करा लै छ, भेट तऽ शादी करवा देबै ने। आब ओते जोर जवान भऽ गेलै तऽ कहिया अहाँ लड़का खोजबै आइ? काका भेटतै ना, भेट गेलै लड़का। बाप रे बाप, सुन कहै छी। हाँ। हे लड़का जे देख गेल छलियै हाँ। से सोना के टुकड़ा जकाँ लड़का, बड़ सुंदर। हाँ। आ एमे बी ए पास है। हाँ। सरकारी नौकरी करे है, जॉब। जॉब करे है? हाँ, एस एल सी ओ पास है, एस एल सी देलकै ये। ये तऽ कोनो फोटो उटो नहीं है लड़का के? जे मांगे है कि देखियो कते सुंदर लड़का है, कते नीक काका। लड़का तो सुंदर है। हाँ। यह लड़का है? हाँ, यह लड़का है। एकर घर लेखा लोग सब बड नीक। केहन छ लड़का? गे मागे बड़ नीक है या भैया। हाँ। कोनो बात विचार आगा बढ़ैयो ना। अच्छा ठीक है, लड़का हमरा पसीन है, जते दान दहेज लेते ने हम दै ला तैयारी छियै, कैला कि सरकारी नौकरी वाला के हम तकै छियै। हाँ, त काका, हम ओकरा सबके कहि दियै या वाला हाँ, कहि दे ना, कहि दे आबै ला। हाँ, त अपने से बात विचार क लेबी ना त ठीक रहतै। अच्छा, ठीक है, जा। हाँ, मागे सरकार नौकरी देलकै जे लड़का मागे बच्ची। हे, लेकिन नीक लड़का के पठेबै की? हाँ, होतै, जा, आबै लाबा, ने तू पूरा खाइ ला। फैमिली। लाबि दै छियै। कहलियै कनिया, कभी औतै? काका, अबिते होतै, हम कहलियै भोरे। हाँ, अच्छा, अहाँ जे देखबै तऽ अहाँके तुरन्ते पसंद भऽ जायत। देख। राम नाम से तूने बंदे कहाँ है? लड़की के बाप कहाँ है? ये नमस्कार। गमा गए। कते चिकन है? गोर लगै छी। कैला? हम लड़का के जेठ भाई भेली, ई भौजाई भेली। हाँ, आ हम सबके एकदम क्यूट परिवार छी आ शॉर्टकट में रह चाहे छी। बैठ। अच्छा ठीक है, बैठो। देखियो काका। कनिया, ए कनिया, चाय लके आब। है चाय लके कथी? लड़कियों के सेटे बजाओ ना। अच्छा ठीक है, बउआ के लके आबिया सेटे में। जेना अपने देखऽ में बाबूजी एतनी टा के लगै है तेना बेटी बड सुंदर, बड सुंदर। हम तो एके बेर देखलियन तऽ हमरा पसंद भऽ गेल। अच्छा, एकर नसीब देखियौ, सारा धुआ के पढ़ि लिख लेलकै तऽ हीरोइन सब बियाह होइए, हमरा केहन कुबरी वाली भेट गेलै। नहीं नहीं, हमर बियाह कराबे आयल छै कि बियाह भाड़ा आयल छै? रे सरदुआ, ओकरा सामने में अपना घरवाली के दूसै छी कैला जे पूछतै जे हमर बेटी सबसँ सुंदर। तऽ घरवाली के दूस हम मतलब मारै छै। हे बेसी नहीं को बेसी हमरा दुसलिन तऽ घरे जाके नहीं चीर देली तब हमरा। चलू बौआ, नीक से चलू। हे कुछो बजत ना तऽ पटसानी नहीं बुझि देबै, कनिका लजा शर्मा कऽ नीक से धीरे धीरे बजब, आ घरमे जे जेना कसि कसि कऽ बजै छी तेना नहीं बजब। कथी भेल? कैला? नहीं कुछ काका। नहि, चढ़ौना के बात कहै छी। अच्छा, कोन बात में चढ़ा दे बात। काका, नाश्ता के व्यवस्था? हाँ, सब चीज के व्यवस्था है। दिउ चाय दिउ जनक। इधर दे ले पहिले मार के। हाँ, ओन्हर से दी। फौजी मुँह नहीं देखाई। देखै छी। बैठ। लड़की बैसू। तऽ इहो सरारा वाली। भागे। चांद के जल्दी देखे के ई मन यहाँ के के है? ये हमर भाभो है। भाबो? हाँ। वो भाबो सेहो बड़ी क्यूट है। हमरो परिवार क्यूट, अहूँ के भाबो क्यूट। पी चाय, पी चाय पीऊ ना। एगो बात देखिए, एके गो दुलरुआ है हमर भाई, जकरा कमैनी खटनी के ओरे अंत नहीं है। हाँ। भविष्य में तो हमरा घर में लोग धान चाउर रखे है कोठी में, आ हमरा घर में पाई रखते कोठी में। कैला की भाई भेल इंजीनियर। इंजीनियर लगाई दैया गई एम ए पास, ये एम ए डिग्री पास। ल लेने है, एस एल सी भर खर देलकै ये अच्छा। आ सरकारी नौकरी के करे है या प्राइवेट वाला सब दूरा के माटि खोकै। ये कोई ना लड़की देखाबा। यो हे हमरा जे भी बड़ नीक है, सब काम धंधा करी, भरि घर के काम यहाँ करी है। से तऽ हम सब जानै छियै, फोटोओ देखने छियै, कनिका मुँह देखा दियौ। अच्छा ठीक है, देखा। है कोन बा दिमाग नहीं हबक मुंह देखना है छी त कते मुंह देखबै। से तऽ हम सब जानै छियै, फोटोओ देखने छियै, कनिका मुँह देखा दियौ। अच्छा ठीक है, देखा। है कोन बा दिमाग नहीं हबक मुंह देखना है छी त कते मुंह देखबै, फोटो में कते सुंदर देखलबे करी से हीरोइन। तऽ है, तऽ कथी करू तऽ? तो अगाड़ी बात करू ना। ए दहेज वाला। हाँ। हम तो देखबै। आय एने सुनू तऽ। हाँ कहू ना। दहेज के बात जे छलैया, कते की केना देतै? लड़का लड़की के पसीन है। देखियौ, आब लग में आयल छियै तऽ ओकरा पप्पे से पूछ लू। अच्छा देखियौ बाबूजी, एकलौता भाई है। हाँ। तऽ एकर की केना दान दहेज सब रखने छी अपना बेटी के, से कहबै ना? तऽ हम केना कहि दू, लड़का वाला छी अहाँ सब, तऽ अहाँ सब कहू ना अपना मुँह से। सुनो, की सुनो। सब लेबै? सुन, बेसी नहीं दिया क्या कला तऽ बोरे बोरा ढौआई अपने कऽ लेते बाद में। हाँ। 15 लाख रुपया दऽ देबै। 15 लाख? हाँ, 15 हे तऽ 15 नहीं, 15 हे। हाँ, पलंगरी कुर्सी, 30 भरि चानी, 2 भरी सोना, हमरा भाई के गर्दन में सिकरी चाहिए। हाँ, आ तब जे है से बाइक चलबाबी है। हाँ, अभी चलबै की? अभी है। तऽ एगो बाइक धऽ देबै, टायर गाड़ी चलबाबी है? नहीं, टायर नहीं, तऽ टायर छोड़ि दी। यार कुछो अहाँ लेबै स्कूटी? अपना सब कथी पर स्कूटी ले, एगो स्कूटी हमरा कनिया के दऽ दिअ, बस भऽ गेलै। हमरा लागे कुछो नहि, एगो भैंस दऽ देबै, अपने बेटी दूध पिए। हौ, कते तू हकने छा, कोनो लड़की के मुँह देखाबे लागी। कहै छी ने, शांत रह ना, एते सामान दऽ देतौ तऽ उड़बे। मंजूर है? अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, इकलौती बेटी है। जाय हो, जाय हो, जाय हो। घर एते निमन पकड़ा गेल है तऽ दान दहेज के गोली मारू। हाँ। सीधा बात करू। हम अपने खाना पीना बना लै छी, कनिका हमरा लड़की के मुँह देखा। कनिया मुँह देखा दऽ बौआ के। यहाँ मुँह देखतै? कथी भेलै या? कथी भेलै? जे गई। कथी? हे, कथी नाटक कर छी अहाँ सब? आय भैया हो, हो लड़की चेंज करने हो। हाँ। फोटो में छलो से लड़की ना है। बस बस, ई बेइज्जती कम नहीं भेल हमरा, हमरा साथ एते बड़का धोखेबाजी। आय देखाब हमरा निमन के, आ एतऽ जे से करिकिया के बैठा के धऽ देलियै। कते चुपबै? हम अपन टॉयलेट साफ करऽ ला एहन न करने। है एते खराब। बेसी बज लेले। कथी कहली अहाँ सब? एम ए बी ए पास है बलू आ सरकारी नौकरी करी है आ कहै छै भरखर एस एल सी देलकै या। आँय कथी बुझै छियै? मूर्ख लिखाइली मुँह पर। आय झरकल ही कहीं के तोरा कथी बुझाय? हमर एते चिकन जे है से भाई है आ तोर तो तो झरकल ही हमरा घर में कथी कर जाबे तो। हौ बाबू, ई सब ना एक नंबर के गुंडा है। हम सब चीज पता लगली ओकरा बारे में, एकोटा नहीं पढ़ल लिखल है भाग। है नहीं पढ़ल है कहाने, ये में भी ए पास है, ओ मैट्रिक के एग्जाम देलकै या आ कथी के सरकारी नौकरी करे है, प्राइवेट वाला माटि खोक रही। आगे बौआ तोरा केना पता चलवा कथी लगेने छी मुंह में? ओकरा बारे में हम सब चीज पता लगेली, एक नंबर के गुंडा फ्रॉड है। देखो कहाँ को तू देखाई है, ओकरा दिया पूछने छली त कहने छली एंढे रही हरदम। कहाँ को तू देखे छी? ए वो त केनी बैसल है, कहीं वह त नहीं है। कहै पढ़ल लिखल है, पढ़ल लिखल तऽ एना माथा में रुमाल बान्हि कऽ सिगरेट तऽ नहि पीतै। सार एहन टाइम माल खत्म भ गेलै। धत्। गे माय गे, आब देखी छोड़ियो चलि गेलै। नहि जिस केलकै तब तऽ बुझबै ठीक है, अगर कनिको जे मजाक केलकै तऽ बुझि जेबै इहो लफुए। ए फुलझड़ी की बगीचे कर दे चल कथी छी मोर मुँह महकी है। हमर भैया के कहि देबौ। कौन भैया ये बच्चा तो हैं? देख प्यार से कहै छियौ मान जो, नहीं तो बहुत भारी पड़तो। अब भगवान ई कर लुठिया हमरा केहन लड़का जुड़े फंस बचाई छलैया। नहीं मानबे? ए से बात है, ये सब तो एक लड़का झूठा आदमी है। अब बड़ कहै छी अहाँ सब कारी छी, हम कारी छी हैं, कारी छी। भैया हो बड़ सुंदर है, बात फाइनल करो ना। कथी फाइनल करियो? कहलू की अगाड़ी अबै एते बड़का बड़का कांड कर देने या कारी छी हम। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, शांत हो, बैठो बैठो, तो चिंता नहीं कर। ये बाबूजी दहेज तहेज सब चीज के छोड़ल जा, हमरा लड़की पसीन है, हमरा भाई के बियाह दान ओके कर। हम नहीं बियाह करबे बाबू हौ। हां। पूछो तो पढ़ल है हैं? कते क्लास अहाँ पढ़ल छियै? मैट्रिक देलियै ना? हां। मैट्रिक देलियै, सरकारी नौकरी करै छियै। कहिया से सरकारी नौकरी करै छियै? सरकारी नौकरी करै छियै 8 बरस से। हां। आ मैट्रिक देलियै एम के। आ एम ए कहै। 8 बरस से सरकारी नौकरी करै छियै। बाबूजी, बाबूजी, एकरा कहल नहीं होय है, छोट है, देखियौ एम ए पास है। एम ए पास छी। जखने तू हमरा जाय धिका करी क्या कहै छले, उठ के भगला अखने बियाह करबे तू, तोरा से बियाह करबे। हम तोरा बारे में नहीं जानै छी, अखने लड़का लुच्चा लफंगा छै। अरे बाप रे, अरे जान बचो रे। तोरा रे मुगिया बा भाई के नहीं, आइ केकरो जिंदगी बर्बाद होइतियै, ओ सब अगिए भागे। बर्बाद करबे वाला के छलै गा? आय तू छलगा नहीं सबसे बड़का हाथ तोहर आई में। काका हमरा कुछो नहीं बुझल छल ओकरा सबके बारे में। हमरा हमरा नहीं मालूम भेलैया, जही दिना यहाँ एली तही दिना यहाँ जेना बजलिया एम ए बिया वालू पास है एस एल सी देल की भरखल हैं, तखने हम बुझ गेल दाल में कुछ काला है। हे ये यहाँ अपना आप के बड़का गिरथान बुझै छियै हैं? गिरथान नहीं है। चुपचाप हमरा दूरा पर से निकल जा। हे आब हम ई काम नहीं करबै। निकल। कोनो एला से कथि कर छियै, कथि कर छियै? एक नंबर के खिखिर। बेटी आज तो बड़ निक काम केला, आज जे कहूँ पढ़ैले लिखैले नहीं रहितियो कतौ जाके तोरा गाय माल जकाँ बान्हि दैतियो। चलू घरे चलू। अरे अरे सुन तो दिमाग नहीं तोरा रे, तोरा खातिर हम 1000 गो झूठ बजली जे कहुना भाई के बियाह दान भ जाए रे। कुकर्मी कोन कोन कुकर्म जाके कह अबै छै तोरा आँय? जिंदगी में तोरा कहियो बियाह नहीं होतो, मरबे तो हरदी चुना हमरे घर वाली तोरा लगैतो। ठेलने रहती सब दिन टाटी वाला। बस तोरा सबके मेहरबानी हमरा नहीं चाहिए। अब हाँ। अपने से हम कतौ से उड़ाइल के आनि लेबै। उड़ा जा भागल ले। आज दिन से जे एकरा में पड़ले तो सीधा चीर दे चल। बियाह नहीं हम कराबे रहले सरकार। चीर मर जो पजर जो चल जो गरतिया रे सरधुआ गतिया के सामूहिक मार खा लेली की करू।